एना बहुते दिन भेलै बदनामीके बदनामी भऽ जायत आ किछु नहि होतै एहिसँ बढ़िआँ क्लियर कट जे हइ ने अपना लेबै अपन भऽ जेतै ककरो कहूमे जे हइ ने सुविधा होतै आ एतै तब ने देखै छियै आबै हइ तकर बाद हम क्लियर कट प्यारमे आब देखिए कथी क्लियर करबै अहाँ? करबै हम तुम्हारे हैं तुम्हारे सनम हम तुम्हारे हैं तुम्हारे सनम जाने मन मोहब्बत की हर कसम की कसम ना जुदा होंगे हम तुम्हारे हैं। सच में? हाँ, आ हमेशा रहब, बुझलियै? ई तऽ पूरा दुनिया लोक जानै छै जे अहाँ हमर छी। हाँ। और हमरा अलावा केकरो और के अगर भेलियै? ई भऽ नहि सके है, ई भऽ नहि सके है। भली सूरज जे है पश्चिम से निकले लगते, हाँ, आ पूरब डूबते, लेकिन हम नहि बदलब, भेलै ने? हाँ, किएक तऽ देखियौ कते दिनसँ चक्कर है, आ जब चक्कर चलिए रहल है आ कोई बुझिए जेतै तऽ कोई दिक्कत नहि, किएक ओकर तोड़ निकाललिए है। कथी? देखाबै छी की है। ओना जे छुप छुपा के मिलै छियै, कहीं धराइए पकड़ाइए गेलियै तऽ लोक पिटियो पाटि सकै है, अलगो कऽ सकै है। हाँ। आ देखियौ ई कथी लऽ के एलियै अहाँ तऽ कथी देख छै एहिमे? के बुझि जेबै। देखियौ ने सिन्दूर। किएक आब जब हम अहाँ एक भइए गेलियै तऽ शादिए कऽ लै छी, जे कोइ टोकबो करतै तऽ कहबै देख हम दुनू राजीसँ शादी केने छियै, प्रूफ देखा देबै। लेकिन देखियौ, शादी करबै तऽ फिर अहाँके लऽ जाय पड़त ने हमरा। लऽ जेबै, लऽ जेबै, लेकिन टाइमसँ लऽ जेबै, बुझलियै? अखन छुप छुपा के जे है शादी कऽ लै छी, आ जब टाइम एतै, ओहन समय एतै, ओहन फ्लैश होतै तऽ एके प्रेजेंट भऽ जेबै, बुझलियै? वाह। चलू। अहाँ दिमाग के लेकिन दाग दिअ। अरे हमर दिमाग तऽ आइ तक कोइ नहि पकड़ि पेलै हन, बुझलियै? सही बात। तगड़ा दिमाग लगाबै छियै। ताहि चलू। दुआरे आइ तक बचल छी। राजी छियै? राजी यानी कि छी। एते दिन से हम बगैर राजिए के अहाँ नहि लग देखियौ आबै छलियै। कतेक की होइ है, एगो ऊपरक मन से करे, हम ऊपरक मन से नहि करै छी जे बात है। हम प्यार दिल और दिमाग दुनू से कर रहल छियै, बुझलियै? वही हमहूँ करै छी। चलू, आब अहाँ हमर पत्नी भऽ जेबै। 1, 2, 3, 4, 5 भऽ गेलै, भऽ गेलै। प्रणाम पाती नहि कर, आब हमरे नामके अहाँ सिन्दूर लगायब। अपन घरवलाके सिन्दूरके बुझियौ त्याग देलियै, धो लेलियै, आब अहाँ हमर छी। समझ आ गेलियै। हम अहाँके। यानी सब कुछ अहाँके रहतै। हाँ। हमरा मांग में सिंदूर अहाँ नाम के रहतै, हमरा पेट में बच्चा अहाँ नाम के रहतै। रहतै। हमर पूरा शरीर अहाँ के नाम के रहतै। हाँ, हाँ, हाँ। लेकिन घर हमरा घर वाला के रहतै। हाँ, घर घर वाला के रहते नाम ले। हाँ। काम ले हम छी ने, टेंशन नहीं लिया। अखन की है, यह बात फाइनल करे ला आयल रहियै। आब बुझियौ एक तरह से ने बियाह शादी में देखा सुनी भऽ जाए फाइनल, तऽ ओ फाइनल भऽ गेलै। शादी के डेट बनायब बाद में, ठीक छै? शादी भऽ गेलै, एक साल के शादी नहि होइ छै, पागल ते। हाँ, तऽ वएह तऽ कहली। हाँ। मतलब बस आब खाली गौना बाकी छै। हाँ। जे अहाँ जल्दी से घर में बेड सजा के राखब, है ना? हम अबै छी, बाय बाय। बाप रे, बड़ मजा की। बाप रे बाप, लोक के बेटा अपना मुंह से कहै छै जे हमरा बियाह दान कऽ दे, आ हम कहै छियै तऽ छड़ा नाक पर मछिए नहि बैसऽ दै छै। इएह दिन देखला। की जाने लोक गेलियै? बाहरे सवार करे है। तऽ की करियै? हैं? 24 घंटा से कामे करे। हमरा नसीब में इएह लिखल छै। की नसीब में लिखल है? लोग बेटा बेटी जन्माबै छै जे अग्रिम दिन हमरा सुख होत, लेकिन हमरा नसीब में सुखे नहि लिखल छै। दाता दिन करके देखले नहि जाइ छी। सोचने छलियै छोड़ा के शादी उदी कऽ देबै नीक घर देख के, लेकिन एकर देख चाले चलन खराब है, केना हम दोसर के चर्चा करी? कोन फेरा में लागल है की हैं? जाने गेलियै। ई बताओ केना हेतै? हम जे कतौ जेबो करबै आ देखबो सुनबो करबै लड़की के, आ के चाहे छुछुन्नर आ कहीं के पसंद नहीं है, तो हम की करबै से पहिले बताओ। अहाँ कुछ रास्ता बताओ जकर की विकल्प निकलतै। आइए गाँव में जे गुदुर गुदुर होइ छै, सहिए बात छै ने? बात तऽ सही है, बात बिल्कुल सधुआ सही के है। भेटबो कलै तऽ बियाहले मौगी भेटलै। दह। हाँ, जो ओहिमे ओझरायल छी, कुमार बार रहितियै की करू नहि करू। रे या। की भेलो? ए। हाँ, बोला ना। तुम्हें अपना बनाने की चाहत है, कसम बनाने की चाहत है। ओ कसम खाई है से खाई होई है। है। मिला तऽ नहि गेल कर। की करऽ चाहै छै से तोरा कही। की मन हो से की कह। कहै ला चाहै छी से तू ये कही ना। तू गुल जे ई जे खिलबै करै छी, छै नहि करै छै तऽ ई सब जे खिलबै छी, गुल जे खिलबै छी तू, हाँ। आ चारू गांव जे है से सब गांव में प्रचार भेल जाय जे बोरा के बेटा बियाहल मुंह से चर्चा घुपचुप घुपचुप करे। हाँ, ई बता, वएह शर्म नहीं कर। होय हो? इएह करम बियाह बचल नहीं रहब। कह देबह तऽ सएह होतै, बुझलक ने? हमरा ओकरा से प्यार भऽ अरे गेल तऽ है। तोरा लड़की पसंदे नहीं होइ छौ। फोटो अबै छै तऽ कहै छै एकर नाक टेढ़ छै तऽ मुँह टेढ़ छै तऽ कारी छै तऽ गोर हाँ, छी। तऽ हमरा लड़की पसंद पड़ि गेल है, बुझली ने? तऽ जकर कोन? बारे में चर्चा शायद करै छथि। तऽ ओ लड़की नहीं छै, ओ औरत छै, मौगी ककरो है, बाप मौगी। छी। देख कहक गे, प्यार में औरत मौगी बुढ़िया कुछ नहीं देखल जाए। हमरा ओकरा से प्यार भऽ गेलै तऽ भऽ गेलै। बाप रे दाइ रे दाइ रे, कोन मती मार देने छु तोरा ओ मौगी? मती नहीं मारने है, हाँ? प्यार एकरा कहल जाए है। प्यार भऽ गेल है। ओ, अब वएह प्यार में टाइम से तू आन्हर सब भऽ करे गेल नहीं रहती छही। हमरा बियाह। प्यार में आन्हर भऽ गेल छही। आन्हरे भेल छी एक तरह से। ए, चुप। ई जे तू बजै छियै ना, लाज उज नहि हो कोनो गतर में? लाज होइ छलै लाज एक समय होइ छलै जे छलै, कहै नहि छलियै, लेकिन आब हमरा लाज नहि होइए, बुझल ने? हैं? आब हम गाँवो खुलि घर के थूक देतो। के थूक देत थूक हमरा? देतो लोग सब देखतो सुनतो कि बोर आए है ना बेटा को चल थूक चल है। तऽ थूक तऽ देबे करै छौ गाँव के लोग, लेकिन तोरा तोरा तऽ देखिए के ओकरा लाज हो जाइत हेतौ, की करू? की करिए? टोकैत न होतौ। पढ़ लिख के इएह तोरा सब करै छै। ओकरे में चैन भेटै छौ? हाँ। आँय? हाँ। ओकरे में चैन भेटै। अरे तू की चाहे जा से पहले बोला, की चाहे जा तू बोल। की चाहे कल छी? हम लड़की देखने छलियै हम सकरी में, एते सुन लकड़ी हाँ, तऽ सकरी आ बकरी नहीं कर, हम कतौ नहीं करबे। आब हमरा जगह से भऽ गेलै ओकरे से करबे आ फाइनल हो। अच्छा ई बताओ, ओकरा से मुँह दूसरी कुटुम्ब के की जवाब देबै हम? की जवाब देबै? कहि दक हम लड़का नहीं शादी करे ला अभी चाहे, कहि दक। कहि दिए? हाँ। जे नहीं कहले चाहे कि दोसर ए, के मरि दिए। गेल रहते ए, ओइसे नीक धसि गेलै तऽ इएह तोरा दुनू के लग हो तऽ बियाह करा देना ओकरा से। केना से करा दियौ रे? अरे ओ दुत्ती से करा खाली दियौ। तू कहि दीही। दुत्ती से, दुत्ती से करा दियौ रे, दुत्ती से। देखै छी मारे हो तऽ फेर देख। अरे बुझली? मारे छौ कि देखी डंटो है हाथ में। सुन ना, हौ दुत्ती तोरा इएह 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 नीक लगै छौ ना? हाँ। तू चुपे चापे एते जे गुल गुल होइ छै, आगे जे एते ढिंढोरा आरो पिटतौ, ओइसे नीक छै कि लऽ के चलि जो। आ कहियो चलि टबिया जो। नहीं घर में, एतऽ टबिया नहीं। आ सोची है कि माय बाबू मरि ए, गेल। एहन नहीं होय वाला हो। लऽ के तऽ जरूर जेबै, लेकिन जेबै नहि, एबै। सुन ना, इएह घर में रखबै। अरे ठीक हो लग ना जफर माहौल नहीं है, आ दुनू प्राणी के घोर के चाय में दऽ दिया, फिर आ हम तू मरि दुनू जेबै। प्राणी- आ तू दुनू दुनू प्राणी प्राणी सुख रही। करिहे, ऐश करिहे। ठीक छै। कोन फंडा में डाले छै? एक बेर कह कह जा लऽ जो लऽ हाँ, जा। लऽ के हाँ, चलि जो। हमरा से दुनू प्राणी लऽ के है। चलि जो। तू दुनू फ्री रही। बुझबै हमर बेटो मरि गेलै। मतलब 1 2 3 बाकी कुछो फ्री। ओहन नहीं होते, प्रेम से कह तऽ हम अभी चाह। कोई जरूरी कह नहीं तऽ छै, अभी लऽ घर में नहीं लाबऽ के छौ, जतऽ मन होइ छौ ओतऽ चलि जो। हाँ। हाँ, चुप। गाँव वाला हमरा चले देता है। हाँ, आब नहीं चले देता। जब जहन डिसीजन निकाललक हन ना कि चल जो, एके गो बेटा छी। हाँ, केहन ए, आ जकरा एको गो नहीं छै से केना जियै छै? हाँ, तऽ वएह भरोसा। जकरा एको गो नहीं छै केना जियै हाँ, छै? जी। एहन कुपात्र तऽ बेटा से शरमे नीक नहि छै हो कि कोनो बेटबे कतौ। हाँ, तऽ लऽ के एबे तू ही सब चल बेटे नहीं रहे। आब चल पता नहीं चलतौ। जेबौ, तू जहर मन लऽ के अइहा, खिया दिहा, मरि जेबौ संदाप से। ए, फ्री खाली भऽ से जेबौ। रोज किया के मरब? ड्रामा तोरा दुनू से के किया से- मरब दुनू प्राणी? देखा। तोरा जहाँ जतऽ जाय के मन छौ लऽ के चलि जो। जो। नहीं जेबो, हम लऽ के नहीं जेबो, एबै लऽ के घरे में, के निकाले छै से अच्छा। जेबै। देखै छियौ केना सतारि तऽ देबो, दै छी डंटा। देखै छियौ केना लऽ के रहऽ जेतै दै दुनू के छी। की करबै? बड़ा मुश्किल से हम बाप अब रे जस्ट बाप। खेनाइ गड़गड़ कऽ देलक हमरा। कहल जाइ छी खाइ लए, देखो कि दोसरे नाटक शुरू केलक। की करबै अहाँ से बोलू आब? किछु ने किछु तऽ करऽ पड़तै। चलू ने दूरा पर। आइ फुचका मिलै छै तकरा बता दै छियै। यौ कथी भेल काकी? लेट भऽ गेलै से तब बुझलियै। खेती जाइ छलहुँ, अभी शाम हो गेलै। आँय शाम टोकि भऽ दै गेलै? छियै अहाँ। खेत जाइ छियै तऽ टोकि नहि देब? आ पाइ जे हमर लेलियै से कहिया देबै? पाइ अहाँके नहि देब, नहि देब। कहिया देब से कहू ने। हे तऽ पाइ जहिया होय तहिया देब ना। आँय, मने जहिया हो तहिया देब? हम अहाँके नहि ओते देब नहि से? जानै छियै, बुझलियै? अहाँ रोज रोज एतबे नाटक करै छियै ने, अहाँ टाइम लऽ रहल छियै जे हम फलाँ दिन नहि फलाँ दिन कथी देब। हम नाटक दू करै छी? महीनामे पहिले 6 बताउ ने। महीनामे देब, बुझलियै? अहाँ सब दिन कहै छियै जे हमरा छेबे नहि करै, हम ओ काम लए ओ काम लए हे करै तऽ छियै। पैसा नहि होइ है जोगाड़, अहाँके नहि दै छी। कहिया जोगाड़ हैत? कहिया होइत? कहिया? जखन ही रास्ता पैरा टोकि दै छियै। चौक पे छलहुँ अहाँ ओहि दिन तक टोकि देलियै, बेज्जत केलियै ने हमरा चौक पर। यौ तऽ लाज लगैया तऽ पाइ दऽ दिअ तऽ ने। लाज नहि? टोकब। अहाँके इज्जत हमरा आँय? इज्जत नहि है हँ ने? तऽ इज्जतदार आदमी छी तऽ हमरा पैसा दऽ दिअ अहाँ, अपना घर हम हे कर्जा लेने छियै, सूद लै छियै अहाँ, कोनो फ्रीमे नहि दै छियै पैसा। अच्छा, मतलब फ्रीमे देने छी? हैं? तऽ फिर सूद लै छियै ने, तऽ जहिया सूद बढ़े है अहाँके नहि दै छी। हमर चुपचाप पाइ लऽ कऽ दिअ से कहि दै छी, हम ओतेक नहि जानै छियै। हँ तऽ जहिया पैसा होतै तहिया देब ने। शाममे हमर पाइ लऽ कऽ दिअ, शाम में बुझलियै? शाम में चाहे पेड़ अहाँ जहाँ जान से पेड़ लिअ। पर पेड़ पर फड़े के अहाँके हाँ तोड़ के तऽ दे देब। पेड़े पर चढ़ि जाब आ झड़ा देबै। अहाँ जहाँ से ने ओ घर बेचू, घरारी बेचू, अपने आपके बिकाउ, माने हमरा अहाँके पाइ दस चाही, हजार पाइ। 10,000 खातिर अपन हाँ, घर बेच दिए? से अहाँ जे बेच लिअ, हमरा एहिसँ घर मतलब बेच नहि दिए। अछि। ऐसे हमरा बुझलियै? टोकै छै, लेबर बेच- मे नहि सोचने रहियै। है तऽ ले लुआ ना लेबर मे पैसा। नहि कहै सोचने छी कि नहि रहियै। ले लेहो पैसा? लेबै से हम माथा कहाँ से खराब देबै? करै छी। हैं? कथी माथा जब भी खराब जब करै भी छियै? टोक दै छियै अहाँ। अब शरम विचार नहीं होइया पहले चुपचाप। अरे चोरी करे जाइ छी कि हमरा शरम लगतै? हाँ तो ऐसे नहीं चोरी करतो तू। हाँ तब जा बुझलियै जाइ छी ना? अहाँके जे घर में चोरी हमरा कर घर में चोरी करब तो हम काट देब। हाँ, तरहा काटि रखी तऽ केना कहै छी काटि देबै। कत्ता से काटि देब कुटी माथा कट्टा खराब चढ़ा करै के छी। बढ़िया से, केहन माथा आदमी से हम चढ़ा के। कर्जा ले ए, लेलियै। केहन आदमी के देलियै हम कर्जा? हाँ। एकरा लाज नहि होइ छै, हमरा जैसन विचार आदमी नहि तऽ होइ छै। मिलबो नहि करत पूरा ए, गाँवमे अहाँके। बाप रे बाप, डिबिया लऽ कऽ हाँ। खोजतै तऽ नहि मिलतै। ओ तऽ हमर कहने कपार की यार, कपार शरम जरल नाम छल कि के अहाँ से चीज। कर्जा ले हमर लेलहुँ। कपार जरल हाँ। छलै जे अहाँके कै देलहुँ महीना लऽ कऽ। कै साल हो गेलै आँय? अहाँके कै पैसा? कै दू साल साल भऽ गेलै। 2 साल भऽ दू गेल। साल दुइये भऽ गेल। साल ना भेल, कोनो 5 हाँ, साल नहि दुइये भऽ साल गेल। 5 साल नहि भऽ गेल। 2 साल के एक सूद दिन सूद लए देब। ककरो कोई देबे नहि करै छै, हिनका 5 साल भऽ हाँ, तऽ गेल। सूद देब, ज्यादा बोलू ने अहाँ। सो हमरा नहि जरूरी है, हमरा पाइ चाही, पाइ। हाँ, तऽ जहिया होत- बुझलियै? जहिया अगर होत नहि तहिया। देबै तऽ टेम्पू चलबै छी, जाइ छी घर पर से उठा के लोन। हाँ तऽ हिम्मत है तऽ उठा लेब। हिम्मत किया नहि हैत उठा यौ? लेब, लिखवा हमरा लेब, नहि लिखवा हिम्मत। लेब जमीन। एँ, हमरा से हम अहाँ से लिखा लेब 10,000 के चलते। हमरा खेत के बगल में अछि कि ने, वएह लिखा। हाँ तऽ फसाइयो देब ना, फसा के? देब। कथी फसायब? लिखवा लेब। बाप रे, जते पैसा पैसा नहि के देब छी। आगा में कुछ नहि छै, सबटा जते प्रशासन छै सबके मैनेज। हाँ जाब जेकरा कहे के ना। बुझलियै? आ ज्यादा जे हाँ। टोकबे रास्ता पर है ना तऽ पैसा देबो नहि करब, बुर जात शाम में पैसा हमरा अहाँके। चाही। शाम में आय, बुढ़ा के शाम में। भरोसे। हाँ बुर जात लियो पैसा। जाने छी तऽ दियो जाने छियै, से कहि दै छी। हाँ, तऽ। केना के असुलबै से हम जे मिनट में अहाँ पार पर के पैसा तऽ दऽ देबै बेज्जत उठा केला कऽ। करै छियै रास्ता मिनट पर में केला दऽ करै देबै छियै? पार पर पैसा। नहि बुझलियै बोलै ना? छी ओ अहाँके, नहि रूप बोलै नहि छी। पकड़लहुँ पैसा हन। लेने छी ना एहि लेल। बुझलियै ने, औरत के सब रूप छै से हाँ। पता नहि हैत अहाँके, बुझलियै जा- ना? जा- जा, अहाँ से मुँहे नहि हाँ, लगत, जा। जहन काली रूप पकड़ब तखन बुझि जायब यौ। कहलियै गेल छलियै अङ्गना, लेकिन नहि मिललियै अहाँ। ओ कनि गेल छलियै दोकान, ओ किराना दोकानमे जे उधारी चलै छै ने, वएह हिसाब किताबके लेल बोलेने छलियै। बोलू कहलियै ने, की देखियौ, इज्जत सबके बराबर होइ छै की। आँय, अहूँके हँसारत होइए, हमरो बेटाके हँसारत होइ छै। हमरा दुनू प्राणीके लोक जियऽ नहि दे रहल छै। घरवला है, शादी बियाह भेल है पहिनेसँ, ई सब की करै छी? केनो नीक लगै? देखियौ, हमरा जहाँ ई बात कहै छियै से हमरा कहैसँ पहिले अहाँ अपना बेटाके समझा लेती ने। रे मानै छियै, मर्द के हुंड लोग होइ छै, नहि मानै छै, तऽ ओकरा अहूँ बुझा के कहबै ने तऽ पाछू छोड़ देत अहाँके। अखन तऽ ओ पगलायल छै। हमे ओकरा कथी बुझैए से कहू। हम ने अहाँ बेटाके बोलबै लए जाइ छी, न हम अहाँ बेटाके किछु कहै ओ हम छी। बुझै छी, अहाँ नहि बजबैत होबै, मर्द जाति छै, वएह अबैत होत, वएह पगलायल छै। लेकिन की कहै छै जे अहाँ समझबै बुझबै ने जे हमरो घर परिवार है, सास ससुर है, घरवला है हमरा। आब जे भेलै से भेलै, छोड़ि दियौ। कोइ जरूरी छै कि दुनिआँमे सबके प्यार आ मोहब्बत मिलिए जाइ छै, हासिले भऽ जाइ छै? आँय, अखनो छोड़ि देब तऽ चलि सकैए, दुनूके घर आबाद रहत। आ ई गाँवमे गुल गुल भऽ गेल छै। आगाँ कुछो न होतै उल्टा सुल्टा, तब तऽ गाले गाले जीत लेबै अहूँ आ हमहूँ, तऽ झँपा जेतै आ किछु एहन भऽ जेतै। आब छोड़ा कहै छै कि हम लऽ के चलिए जेबौ। आब चलि जायत, अहूँके सबके सास ससुर घरवला सबके इज्जत जायत आ हमर तऽ जाइए रहल छी। आँय? अच्छा ठीक छै, अहाँ टेंशन नहि लिअ, है ने, हम समझा देबै हुनकर। देखियौ, हम ओकर माय छियै, हम बुझबै छियै, हमर बात नहि बुझै छै। बाप बूढ़ भऽ गेलै, बापोके बात नहि बुझै छै। अहाँ तऽ बुझि सकै छी। अगर गलत कदम उठा लेब, चलि जायब तऽ कोनो बात नहि छै, हम तऽ समझबै हमर बेटा एकटा चलि गेलै, ओकर तऽ बियाह नहि भेल छै। लेकिन अहाँके तऽ घरवलाके प्रतिष्ठा जायत, सास ससुर बाप भाय सबके जायत ने। ठण्डा दिमागसँ सोचियौ ने। आँय, कनि देरके सुखके लेल लोग अपन कहै छै कुल परिवारके इज्जत नीलाम करऽ पर लागि जाइ छै। सही अहाँ कहलियै, हम समझा देब अहाँ बेटाके, है ने, आओर एहिके बाद हम अहाँ बेटाके परछाइ हाँ। तक नहि चलब। हँ, प्रेमे से तनिका समझा बुझा के। ठीक छै। ई सब नहि करू की। ठीक ठीक। हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने। यो कालू भैया, पर आजकल गाना गाबै छै। हाँ बौआ। आँय? की? की शरम नहीं आवे है? एहिमे शरम के की बात? शरम नहीं आवे है? अरे, गाना गेना शरम वाला बात है? हो तऽ गाना तऽ एगो अलग बात है। जे तू गाँव में जे लीला कर रहल छु, कथी करै छी? की लीला के लिए? उ जे जरलाही काकी के पुतोह जर जे फसल छु, शनिचरी नाम है। हाँ। आँय? ई सबके पता है। सबके बुझलही? पता है। आ तोरो तोरा पता हो। कुमार लड़की नहीं मिले? बाप के नहीं कहै छु, माय के नहीं कहै छु, हाँ? प्यार भेलो ने ककरो से? हम कला करबो? तोरे जैसन हमरा दिमाग हाँ, है। तऽ तें प्यार नहि, करबै। तऽ तू बियाह नहि ले बुझबही। मौगी से रे करबो करबे तऽ कुमार लड़की से हो। प्यार में ना बियाहल मौगी आ हैं? बियाल मौगी कोनो फर्क बियाहल नहीं मौगी बुझली कि करै नहि? कोई है ना, प्यार करै छियै ना? तऽ गाँवे में हो, गाँवे में, दोसर गाँव में आ करता? बता रे, प्यार कतौ भऽ सके है। प्यार गाँव आ अनगाँव नहि देखल जाय। आब जकरा से नैनाचार भऽ गेलै, ओकरे से ने प्यार भऽ गेलै। तऽ ऐसे कोई हैं? पूछे नहीं ने। कथी नहि पूछे? वैसे से कोई पूछे ना। हमारे बाप के कह तू, माय के कह तू कि हमरा शादी करवा दे। कहल गेल, कहल कहल गेल। गेल आब है। कुछ दिन में रिजल्टो देखे के भेट जेतू। आब हम हाँ, दुनू तऽ गोरा जे ई- ने ई- हाँ, तऽ ई चले वाला नहीं है गाँव में। तो तू रखबे रे पंचायत बैठ तो गांव से निकाल देबो दुनू के। ए, पंचायती पंचायत। बैठा छै बड़का पंच बने वाला हाँ, तो हम नहीं पंच है, हमर बाप सब है, चाचा सब है, मुखिया सरपंच सबके बोलेबो ना, आ दुनू के पकड़ के गांव से निकालबो। ककरा औकात भऽ गेल हन के? केकरा प्यार औकात? करे केकरा वाला औकात हो, केकरा औकात? कथी कहली, कथी कहली रे? हाँ तो पता चल जतो ना, जाछू तोरा बाप के कहला, माय के कहला। तोरा पता है नहीं हो, हमरा my बाबू सबके पता है, जल्दी कह दी गा। हाँ तो पता है ना। हाँ। तो बैठे तो ना पंचायत, तो माय बाप के तो कहतो ना। कोई नहीं कहतो किया पंचायती से पहले फरार भऽ जेबै। ठीक है, तोरा जैसन बेशरम आदमी अब ना बता। गाँव में अरे, जा जा हमरा जा। एहन क्लियर तोरा से कट मुँहे कोई लगाना ना भेटतो। बेकार है। हाँ। वाली सबके देखबै केना की करै है, कतऽ जाइ छथिन? देखै नहि छियै खेत आरमे जैसे माल जाल के छोड़ि दै है, मूँगे में छोड़ि देने। हमहूँ बकरी वाली के जाइ छियै देखै लए, सबटा उपटा देलकै। वएह भगलियै हन आ देखियौ फेर वएह लागल है, चलि बुझलखिन? रहल हन, कते झगड़ा करू लोक से। आ एगो बात कहै छियनि, बेटाके बियाह दान नहि करै छथिन? की कहै छी, हम सकरी में देखने छलियै लड़की, बड़ा सुंदर बी एड केने छलै लड़की। हाँ। अभी छोरा पता नहि अगर नीमक पढ़ा के खिया देने कि की केने, हमरा समझ से बाहर। नीमक पढ़ा कऽ खिएने छनि कि बेटाके की केने छनि, बुझलखिन? बेटाके तऽ चक्कर चलै छनि शनिचरीसँ। मालूम हमरो भेल छै, बुझलियै? ओ बियाह दान लंगड़ा के आब घरवाली से। एते समझेलियै ओहि छोरा के, रे बाबू एहन दिन आयत है, समय साल खराब है, तू जे करै छियै ना रास्ता पे हमरा लोग चले नहीं देते, आ कोई खानदान में कोई जल्दी कर कुटुम एबो न करता। ओ औरत कएटा के जिंदगी बर्बाद केलकै हन से पहिले ओते कहू। ओहन है। हैं? आ तकर बाद ई हिनका में घुसल न, हिनका एको रत्ती दिमाग छनि कि नहि? फेकुआ के देखलखिन एहिना ओकरा केलकै, ओ बेचारा के जिंदगी बर्बादे भऽ गेलै कि नहि? जिंदगी बर्बाद भेलै ने से ओकर? पहिले कहू। आ तब ओ दोसर तेसर एहि गाममे कते केलकै तकर कोनो ठीक नहि छै। आ तकर बाद ई नाटक फेर हिनका घरमे पैसल छनि। तऽ एहि चीजके तऽ बेटाके सम्हारल करथिन से अरे पहिले कहू। बेटा गाँव के घरके की कहै छी, बेटा के घर से संस्कार निकल हीन जो, होइ छनि। निकल घर से, नहीं तऽ हमर घर में किया मारि दे, हम एते तक के उतरि गेलियै। जहर लेकिन माहुर तऽ नहि खाउ तऽ ई खेला से तैयो थोड़े। रिजिड भऽ गेलै कि नहि हम ओकरे से करब, ओकरे से करब, दुनू प्राणी बेचैन भेल छियै। आब कोनो ओकरे से करब तऽ करा देथुन आ गाम से भगा देथुन। नहि तऽ रहत लास्ट में तो वएह होतै, की करबै रे बाबू, तू गाम कह में ले नहि रहत। आ गाँव से जो, घर दुआर में नहि रहत। हाँ चल चलते रह। हम कहथुन जे तोरा जहाँ मन होइ छौ तहाँ जो, एहि घर दुआर से तोरा नहि हम माय बाप छियौ नहि केओ नहि छियौ, तब हमर कहल नहि मानबै, बात नहि मानबै, हमर नाक कान तू कटा देले, एहि पाग पगड़ लऽ कऽ दोसर के पंचायती करऽ लए जाइ छथिन, हिनकर पंचायती के करतै? के करतै? हमर के करतै? हमर तऽ नाके नहि कटेलकै। कटेबे केलकन से पहिले कहू। हैं? एते बात समझलियै, जते बात सब बात ओकरा समझलियै, तैयो रेडी भेल है, नहि हम ओकरे से करब, हम ओकरे से करब, तऽ चल घर से निकल। इज्जतदार आदमी के एहने एहने फल मिलै छै, बुझलखिन? बहुत तंग भेल छियै, राति खाना नहि खाइ चिंता से। आब की करतै छोड़ा, नहि करतै लऽ के भागतै कि करा दियै ओकरा से, माथा मतलब फ्यूज भेल छै। भागि जेतनि तऽ ओहो तऽ एगो कलंके कलंके हेतनि भऽ ने। जेतै। एहिसँ नीक ओकरा बियाह करा देथुन, यदि ओकरे लऽ कऽ रहतै उ अपने खाता खेतै, हिनकर की लेतनि? प्यार प्रेम के अखन भूत चढ़ल छै प्यार के, आ जखन भूत उतरि जेतै ने तब बुझतै जे माय बाप कोन चीज छियै। करा देबै से बुझलखिन? दुत्ती, आ ओहो दोसर के परिवार है, केना करियै आब तऽ सेहो ने है, कोन मुँह से हमरा जे कहै लए। तहन बेटा के हैं? कहुना कऽ हटाबथु, प्रयास तऽ वएह- देखाबथु जे कहूँ मति तति नहि मारि लेने छनि कि की केने छनि, आ मति की मारतै, एगो प्यार के नशा होइ छै से तऽ बुझिते छथिन हिनका हम की नहि, कहू हमरा से सकरा कहू। के नीमक खिए नहि, बुझलियै? बुझलखिन? ओकरा कनि ओझाबै से देखाबै छियै, झाड़ा हाँ, फूका तऽ के देखै कटा छियै, देथुन ओकरो। कटबै छियै, अगर सब कटि गेलै कुछके दुनियामे अथी जल्दी छै। कहू कऽ झंझटे बढ़िआँ खत्म कऽ बकरी देबै। वाली सब चढ़ि जेतै काका, जाउ, बुझलखिन? देखियौ। पूरा अथी कऽ आखिर हमरा तऽ पति छै, बच्चा छै, बियाह कऽ कऽ अगर चलिओ जेबै तऽ हमर बच्चा छूटि जायत, हमरासँ कोनो फायदा नहि छै। हाल क्या है दिलों का न पूछो सनम, आपका मुस्कुराना गजब ढा गया। बाप रे, अहाँके तऽ चर्चा सौंसे भऽ गेलै हमर, आ संजोग से बियाह केने रहियै तेँ बचलो छियै, बुझलियै? के नहि हमरा टोके है, सब कहै है कि एना प्यार कर छौ ओना कर छौ, सबके कहि देलियै हँ खुले। अहाँ बड़ा गुमसुम छी। कहली की हाँ प्यार मोहब्बत केलिए दुनू आदमी, ठीक ने, शादी बियाह केलिए, और शादियो बियाह समझियो एक तरह से हमरा अहाँके समझौता छलै, ठीक ने, कियाकि कोइ देखलकै नहि, कोइ ओहिके अथी नहि छै। काल्हिके दिन अहूँ मानिके चलू ओहि चीजके लऽ कऽ नटि सकै छी, हमहूँ तऽ नटि की सकै छी, कहै लए एहन चाहै कोनो बात छियै? नहि नहि छै। नहि, की कहै लए चाहै छी? शादी नहि छलै उ? आँय? ठीक छै, मानलहुँ शादी छलै, प्यार छलै, हरेक चीज छलै, लेकिन ओहि शादीके ओहि प्यारके यहीं तक खत्म कऽ दियौ। आइके बाद न हम अहाँसँ मिलब न अहाँ हमरासँ ई मिलब। भऽ नहि सकै। मजाको करैके एगो हद होइ, कनि तरीकासँ मजाक करू, आ सीधे एकाएक झटका देबै पलटियो सकै छियै, हम गिर जेबै, ओंघरा जेबै, ताहि दुआरे कनि आरामसँ कहू। झूठ बजै छियै ने? आँय? कोइ झूठ नहि, सीरियस। सीरियस ये एना केला करै छै? आँय, एक बेर प्यारके झांसा में फंसा के एक बार छोड़ि के कहीं के रहबै हम? पूरे गांव में हम बदनाम भऽ गेल छियै और अहाँ माय बाप के हम चैलेंज कऽ के आयल अहाँ छियै। पूरे पूरे गांव में बदनाम भऽ गेलियै, हमरा तऽ नाम भऽ गेल एकदम से, है ना? हमरा तऽ गिफ्ट मिलते तब जब जे बुझै- सियान रहते हुए प्यार केलकै, बच्चा रहते हुए औरत प्यार केलकै, तऽ एकदम से एकरा तोहफा दै के चाही, सम्मानित करे के चाही। हाँ, तऽ जकरा से प्यार कर ओकरा से शादी कऽ के रहे तब भेलै सम्मानित, बुझलियै? ओकरा इज्जत दै है। देखियौ, जे सपना अहाँ देखै छी ओ सपना देखनाइ बंद करू, ठीक ना? हमहूँ केकरो इज्जत छी, केकरो परिवार तऽ हमरा जिंदगी से हमरो किया बच्चा खेललियै? छै। मतलब एते दिन हम टाइम किया पास अहाँके केलियै, जिंदगी बर्बाद से भेलियै ने हम? खेलली? आँय? हमरा जिंदगी से अहाँ खेलली, लेकिन समय रहते अगर मान के चलू हमरा अगर अकल आबि गेल और हम मजबूर छी, वैसे भी चारू तरफ के लोक हमरा जीने हराम केने यऽ, है ना? और हम नहि चाहै छियै तऽ जे मतलब चाहै छै कि हम बर्बाद भऽ जइयै, पागल भऽ जइयै? नहि, एहिमे कोइ बर्बादी नहि छै। अरे हम मानलहुँ जे प्यार अहूँ केलियै, हमहूँ केलियै, जते तरफ अहाँके हैत ओते तरफ हमरो हेतै। एहन नहि छै जे हम आसानसँ भूलि जेबै अहाँके। लेकिन देखियौ, हम बाल बच्चेदार छी, अहाँके अभी किछु नहि बिगड़ल हँ, काँच कुमार छी, कहीं ने कहीं बेटा धन छी, शादी भइए जायत और हंसी खुशी अपन परिवार के बसाउ, माय बाप यऽ इएह सोच के है प्यार ने? केने रहै ने? ठीक है, नहीं नहीं, ठीक है। प्यार लोग कऽ लै छै, लेकिन जिंदगी में ना बहुत तरह के मोड़ आबै प्यार छै केने और रहितियै लोकके ना फैसला तऽ लिअ हमरा पड़ै बारेमे सोचते। अहाँ प्यारे नहि केलियै, खेलबाड़ केलियै। जाउ जाउ, बुझि गेलियै, आब हम जी लेबै जेना मन।